जय मिथिला। हम सरोज, अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी जे नगर निकाय चुनाव जे छै से स्थगित भेलै, लेकिन अहाँ सबके बता दी अखन हम फुलपरासमे छी, जे फुलपरास नगर पंचायत जे मे चुनाव छलै, जे सबटा निकलि चुकल छलै, डेट वगैरह सबटा निकलल छलै, लेकिन स्थगित भेल। आ अहाँ सबके बता दी जे फुलपरास नगर पंचायतसँ मुख्य पार्षदके पद पर जे छै से दिनेश कुमार साहु नॉमिनेशन करेला। आ हिनका साथ अखन हम किछु नगर पंचायत फुलपरास नगर पंचायत से रिलेटेड बात करै छी। ई जे की सोचि कऽ जे छै से ई मुख्य पार्षदके चुनला आ नॉमिनेशन करेलथि। आ सबसँ पहिले तऽ मिथिला तक न्यूजमे स्वागत अछि। जी धन्यवाद। कहलहुँ सबसँ पहिले हमर नगर पंचायत ग्रामवासी से हाथ जोड़िके प्रणाम करै छी सबके। और हमर नाम दिनेश कुमार साहू भेल। हम मुख्य पार्षद उम्मीदवार फुलपराससँ हम कैंडिडेट छी। अहाँ जे यंग छी, नौजवान छी, आ कैंडिडेट निकललहुँ हँ, मुख्य पार्षदके चुनलहुँ हँ, की सोचि कऽ जे ई 15 वार्ड जे छै अपनेके नगर पंचायतमे जे 15 वार्ड पड़ै छै, की देखलियै समस्या जे अहाँके इच्छा भेल जे नहि ई नौजवान अगर उतरै छै तऽ ई समस्या सबके समाधान करतै? देखियौ, हम एहिमे उतरलहुँ नगर मुख्य पार्षदसँ एहि नगर पंचायत चुनावमे एहि दुआरे कि हम अपना अपन बीती समय हम देखलहुँ हन कि एखन तक किछु नहि भेल हन। अहाँ जनतासँ जाकऽ पुछियौ से हुनकासँ की काम भेलै हन। एतेक दिन नेता बनलै, विधायक बनलै, मुखिया बनलै, सरपञ्च बनलै, किछु करलकै केओ? मतलब कि आब किछु नहि भेलै। अपना नगर अपन नगर पंचायत फुलपरास एखन पूरा पिछड़ल यऽ, बुझलियै। ओकरा हम युवा दिनेश कुमार साहु हम अपना सोचसँ अपन समझसँ ओकरा आगू लऽ कऽ जायब। आओर हम विनती करै छी सबसँ से अहूँ सब एहिमे एगो एहन कैंडिडेटके चुनियौ जे अहाँके बढ़िआँ लगैए आ जे विकास करैके क्षमता रखै, ओकरे ओकरे वोट दियौ एहिबेर। अच्छा, जेना अपने कहलियै जे मतलब नहि विकास भेलै, कतहु ने कतहु मुखिया नहि विकास केलखिन, आ अपनेके जे एलियै अहाँ एगो नेताके रूपमे उभरि कऽ जे एलियै, तऽ ई 15 वार्डमे अपनेके जनताके समक्ष केना की अपनेके फेस बनेलियै अखन? अखन तक हम 15टा वार्डमे घुरलहुँ हन। लगभग हम सबटा हरेक घरमे हरेक माता बहिनसँ लऽ कऽ तक बड़ बुजुर्गसँ सबसँ मिललहुँ हन, सबके समस्या सुनलहुँ। अखन तऽ बहुत तकलीफ यऽ, भ्रष्टाचारीपर बहुत बड़का तकलीफ यऽ। आब की कहब, छोड़ू, ई ती बात छलै आ बीत गेलै, ओकर कोनो कहानी नहि। लेकिन आब नया सिरासँ एकटा नगर पंचायत फुलपरासके विकासके तरफ देखियौ अहाँसब। आओर जनताके एतबे कहब। आओर 15टा वार्डमे जे हम घुरलहुँ तऽ 15टा वार्डमे हमरा नहि लगैए एगो एन एच 57 छोड़िकऽ आओर कोनो वार्डके से की कहै छै सड़क सही हैत। एगो एन एच 57 यऽ, ओ एन ए एच I कम्पनीके यऽ, ताहि लऽ कऽ ओ कनि सुरक्षितो यऽ। लेकिन 15टा वार्डके जे गाँव गाँवके जे नली नाला सड़क आओर ई जे जल योजना आओर जे यऽ, ई सब कोनो सब जगह देखियौ। अहाँ मीडियावला छियै ने, अहाँ जाकऽ देखियौ ओतऽ कि सब ठीक छै। सहीमे दिनेश जी गप सही कहि रहल छै, एकोटा व्यवस्था ठीक नहि यऽ। जतऽ ततऽ रोड टूटल यऽ। एखनो अहाँ पुआरि टोलमे चलि जाउ, डण्टा टोलमे चलि जाउ, ओतौ अहाँके रोड टूटल यऽ, जबकि रोडके ओतऽ फण्ड पास भए गेल छै। अहाँ काम ईमानदारीसँ करबै तऽ जनता तऽ अहाँके अपने चुनत। काम नहि भऽ रहल छै। देखियौ, एहिमे मुँहपुरुख तऽ अबै छै बढ़िआँ बढ़िआँ, लेकिन सही ढङ्गसँ काम नहि करा रहल छै। आ मानि लिअ जेना दिनेश कुमार साहु सौँसे घुमलखिन हेँ, समस्या देखलखिन हेँ, आ अगर मुख्य पार्षद पर जीतै छथि तऽ दिनेश कुमार साहु कोन एहन समस्या जे छै से सबसँ पहिले निदान करथिन? सबसँ पहिले हम शिक्षापर निदान करब अपन समस्याके, किएकि शिक्षा स्तर बहुत गड़बड़ यऽ एखन फुलपरास नगर पंचायतके अन्तर्गत। हम जाकऽ देखलहुँ हन, 15टा वार्डमे जे इसकुल यऽ ओकरो मुआयना करलहुँ हन। ओतऽ जे छै इसकुलमे अहाँके 3-3 फीट पानि लगल यऽ। ताहिके बाद यऽ स्वास्थ्य विभागमे चलि आउ। स्वास्थ्य विभागमे आइके डेटमे हड्डी हड्डी जे अहाँके नॉर्मल हाथेके टूटि जायत ने, तऽ हड्डीके इलाज अहाँके ओतऽ प्लास्टर नहि करत। ओतऽ सरकारी दबाइमे ओतऽ जे छै अहाँके सरकारी दबाइ लिखत सरकारीमे, लेकिन लिअ पड़त प्राइवेटमे। एतेक अहाँके स्थिति खराब यऽ स्वास्थ्य विभागके। शिक्षामे चलि आउ। शिक्षामे अहाँके देखियौ, अहाँ 5 गाममे यऽ ने, 15टा वार्ड यऽ ने, 15टा वार्डमे जाकऽ इसकुल छै, 20टा कि 15टा या इसकुल छै, ओहि इसकुलमे जाकऽ देखियौ 3-3 फीटपर पानि लगल छै। इसकुलमे की बच्चा पढ़तै? एतुका जे सरकारी सेवा छै, एतऽ जे सरकार छै, एतऽ एहिसँ पहिले जे बनल छलै, ओकर ई ध्यान रहबाक चाही हमरा गामके उन्नति हेबाक चाही। लेकिन लोग आइ काल्हि अपन सोचै छै, लोकके नहि सोचै छै, जनताके नहि सोचै छै। एहिके कारण की छै? हमर युवा पीढ़ी पीछे जा रहल छै। आओर युवा पीढ़ी पीछे जा रहल छै केना? हम जड़िएके खराब कऽ रहल छियै ने। जड़ि हमर खराब भऽ जाय, हमर बाल बच्चा जे यऽ ओहि इसकुलमे केना जायत, केना उच्च शिक्षा प्राप्त करत? इसकुलमे तऽ पानि लगल यऽ। सरकारी इसकुलके व्यवस्था एतेक गड़बड़ अछि एखन फुलपरासमे, एकर वर्णन नहि यऽ। आओर स्वास्थ्य विभागमे चलि जाउ अहाँ स्वास्थ्य विभागमे, अहाँके सभसँ पहिले अहाँ एकटा हड्डी जे टूटत अहाँके, तऽ ओहिमे अहाँके आवाज लिख देत दबाइ, लेकिन ओहिमे अहाँके दबाइ अथीमे नहि भेटत। यानी कहि सकै छियै जे स्वास्थ्यमे भी भ्रष्टाचार जे छै से पूरी तरह। भ्रष्टाचारी पे तऽ कमी नहि। जनता बुझै छै कि कतऽ भ्रष्टाचारी होइ छै आ कतऽ नहि होइ छै, तऽ जनता बुझै छै अपने। अच्छा, अपनेके चुनाव चिन्ह की छलै? हमर चुनाव चिन्ह छलै हन सिलाइ मशीन छाप, 7 नम्बर पर रहतै फर्स्टे EVM मशीनमे। आ जेना दिनेश कुमार साहु जे समस्या बतेलथि हेँ, आओर अगर ई जीतै छथि, नौजवान छथि, हिनका अन्दर जे छै से किछु करैके ललक छै। नौजवानमे की होइ छै से ललक बहुत ज्यादा रहै छै आ कर देखाबऽके जे छै से बहुत ज्यादा ओहिमे ललक रहै छै। तऽ अगर दिनेश कुमार साहुके जे छनि फुलपरास नगर पंचायतमे अगर एक बेर सब जनता जे छथिन से मौका दै छथिन, तऽ जेना ई कहलथि हेँ, शिक्षा आओर स्वास्थ्य हिनकर जे छै से मुख्य रहतनि, जे ओहिपर ज्यादा फोकस देथिन। कतहु ने कतहु कहलथि हेँ जे आब बच्चा सबसँ जे छै फ्यूचर, जे भविष्य छै से कतहु ने कतहु शिक्षासँ जुड़ल छै। अगर शिक्षा नीक रहतै तखने भविष्य जे छै से नीक रहतै। तऽ ई अपन भविष्यके सम्हारै लए कतहु ने कतहु शिक्षापर ज्यादा जोर देथिन। आ इंसानके जे छै से कतहु ने कतहु स्वास्थ्य जे छै से बहुत ज्यादा वैल्यू राखै छै, महत्व राखै छै, तऽ स्वास्थ्यके पर ई जे छथिन से ज्यादा ध्यान देथिन। तऽ हम निवेदन करबनि फुलपरास नगर पंचायतके जतेक जनता छथिन सबसँ निवेदन करबनि जे एक बेर मौका दियौन, आ बाँकी जनता खुद समझदार छथिन, जनता खुद समझि कऽ अपन पंचायतके जे छै से मुख्य पार्षदके चुनथिन। धन्यवाद।